पाव हो पाव, आसमान फाटि गेलै बुझाइ है। सार, सब गर्मी हमरे लगी है दुनिया के। शर्ट भीज गेलै पूरा, और पोछै छियै तऽ और भीजी। माय गे, बुढ़िया, देखै छी गेलिया लगै। आय, कथी भेलो? कहलो तऽ चिचियाइ छै, की भेलो? देखाइ नहीं है कथी भेलै से, गरम लगिया। तऽ गरम तोरे लगे है कि गरम सबके लागे है? तऽ हम कथी करबो से कहता। तऽ कहाँ तोरा पसीना है करती? नहीं, हमरा देह में अथी लगल है, आईसी। गैया, ऐसी नहीं होई है, एसी होई है। तो वेहे कोर फुटा, एसी आ आईसी में कथी फर्क है? तो हमरो लगवा दे आईसी, जाई एसी। हे भगवान रे, बियाना ले ना, घर में बियाना राखल है। बियाना राइते टूट गेलै। कलो में पानी सूख गेलै। गे गेल छली भोरे भोरे झाड़ा पीरा, सार कल सुखा गेलै, तखिन ते हमरा छेछरी काटे पड़ल गा। गे दैया, गे दैया, तब गुहाइन गुहाइन कोर फूटा के देह महके है। हाँ। अरे सरदुआ तो पोखरी नहीं भेलो जाय। गुहाइन महकिया, सेंठ नहीं छिट लिया तेना। तो गाय धोले कि नहीं धोले? नहीं धोलिया, पानी नहीं। भगवान, कपर जरुआ। ओहि दुआरे कहै छी एसी कीन दे, एसी चला देबी कल नहीं तऽ कलो चलऽ लगती। कोरी बाबा, देखने हो एसी? हाँ, आईसी देखने हो बा? नहीं था, पूछऽ पड़तै। पूछऽ पड़तै। हमरा परेशान नहीं कर। देखै छी ओ कोर फूटा, भगवान के कोढ़ी फूटि गेलै की भेलै से न जाय। रौदी कह देने है, रौदी, एक बूंद पानी पड़े के नहीं नाम ले। रौदी केला के नहीं था हो? कैला? भगवान के हमरा पर बड़ माया लगी है। रे कोढ़ी बा, तोरा एसी ल पड़ल हौ। किसान सबके छन छन प्राण निकले है जब पानी नहीं पड़े है। खेती खोला केना होते? आ पानि जे नहीं पड़ते तऽ धान केना के रोपते लोग आ कथी खेतै? गे, उ बात तऽ हमहूँ बुझै छियै। जहिया पानि पड़ै छलै, गर्मी नहि लगै छलै, तऽ हम कहै छलियौ नहि, कहै छलियौ नहि। आ आब कहै छियौ, एहि घरमे ए सी लगा दे, कनि काम तऽ करतै। अरे सुन, एसी तेसी के बात छोड़, हमरा ढौआ कौड़ी नहीं हो बेटा, ना तऽ कीन देतियो। कथी कहै छौ? कथी? गाम वाली काकी के कल पर जो, ओकर कल चलैत होते, चाहे डोल पानी चला लिअ आ नहा लिअ, मन स्थिर भऽ जेतौ। दू भाई भाग, हम चितरा नहीं धोने छियै, सबके कल सुखा गेलै, ओना धो के नहीं एतियै। हे, नहीं पानि छुआ केना छै तऽ हम कथी करबो? आँय, भरि टोला के लोग ओहिने ते होते आ तोरा कैले ओना होइ छौ? तू ओहिने ते रह, हमरा टेंशन नहीं दे। ठीके है, नहीं कीन देबै नहीं सार, हम जाइ छी, आइ भरि राति नहीं आबब, गाछिए में रहब। गाछी में कथी करबी? एते रौदा में जाके चक्कर उकर चाहिए तो गिर पड़बे। आ एहि हम पसेना में मरू, हम नहीं रे आबब। बात मान ने बेटा, कथी करू? लेकिन सहिए बात है, कते गर्मी लगे से न जाए हमरा, तऽ हम तऽ फुसरिए फुसरिए निकलि गेलै। हम कतऽ जाउ? जाइ छी, भुइँएमे सुति रहबै हम। हमरा एकदम कोनो सुई गाय my my गाय के my. गै, की भेल? कहिया एना ढिरियाइ छै? अनिया ना। कथी भेल तोरा? एक लोटा पानियो लाबऽ लागिन, तोरा माय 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 भेमियाइ छै बकरी बच्चा जिका। बोई मोरी बेटी, कल सुई गाय लौ के। गै दैया गै, अपनो कल सुइ गेलौ गै। गे माय, गे माय गे, हम न्यूज सबमे देखै छियै कि सगतर के कल सुखि गेल है, अपना कल सुखि गेल गे बेटी। गै, प्यास बड़ी कस के लागल हमरा गाय। चुप न, चुप न गे बेटी गे। आब भनसा केना करबी गाय? के कल तऽ सुखा गेलै। तब हमरा कथी कहै छै? कल सुखा गेलौ तऽ कथी खैबे आब? केना होतै? पानी के अकाल पड़ि गेलै। जो ना ओ ओकरा ओइ टोला में जो ना, कल पास भोर के आने पानी को जो। टोला में के? हाँ तो कथी? ये का? सब टोला पूरा गांव के सुखल छलै आ ये अपन कल काल्हि घुमाते चले, ये अपना सुखि गेलौ। गे बेटी, एना कर, हे जो चाउर के है ने, उसना चाउर होतौ, ओहि के भूजा भूज भूजे खा के रहि जायब। आ पानि नहि पीबही? भूजा भूज के खैबही तऽ। गे दैया, ई तऽ हम बिसराइए गेलियै। गे रुक, जाइ छी वार्ड अध्यक्ष सबके कहला कि पानी के व्यवस्था कऽ दू हमरा, नहीं तऽ हमसब मरि जायब। आ वार्ड अध्यक्ष के कल सूखि गेल है। गे बेटी, तू एना कर, तू घरमे जो, हम जाइ छी कनि वार्ड अध्यक्ष लग। गे दैया, गे दैया। हे भगवान, पानि बिना खेत केना उपजतै? खेतके तऽ जोतबैत जोतबैत लाल कऽ देलियै। आब पानि हेतै तब पानि हेतै। बिए नहि रहतै तऽ खेत रोपेतै केना? एहिया तऽ कादोके तऽ बाते छोड़ि दह भगवान। एहिया तऽ बिया जरि रहल अइ, केना हमसभ जीबै? किसान सबके दुर्गति लिखा गेलै। हे प्रभु, हे दीनानाथ, पानि बरसा दह, कमसँ कम किसान जी जेतै। किसान जीतै तऽ अन्न उपजतै, अन्नसँ धरतीपर लोग आनन्द रहतै। हे भगवान, बड़ा विपत पड़ि गेलै, केना दिन दुनिया चलतै हौ बाबू? किसानके तऽ बिजनेसे इएह छलै जे धरतीके चीर कऽ दाना उपजाबै हिके। आ भगवान जे एहन तू दशा कऽ देबह तऽ किसान तऽ मरि जेतै, हमहूँ मरि जायब। एहि खेते ने प्राण त्यागि देबै, हम घरे नहि जेबै। बड़ा दुखके बात है भगवान, केना जीबै हमसब? नहि जीबै। पानिके लागी गाँवमे कल सब सूखि गेलै। गाँवमे कलसँ लऽ कऽ पोखरि तालाब सब सूखि गेलै। पानिके लागी इंसान ट्राइ ट्राइ करे। हे प्रभु, पानि दह, पानि दह, कमसँ कम इंसानके साँस बचि जेतै। हे भगवान। अर्जुन छे रे, रे अर्जुन रे, नहीं सुनै छी? कतऽ छे? हे भगवान, यो चौरा एते गर्मी में कतऽ गेलै नहीं गेलै से न जाय। रेड बुल के बेटा गर्मी के कारण से मरि गेलै। हमरा तऽ छन छन परान रहैया। अर्जुन रे! हे कनिया, केकरा खोजै छह? बाबूजी, हमरा बेटा के देखलकै, अर्जुन के। अर्जुन के? हाँ। कहाँ देखलियै ग हम? नहि देखलखिन? देखथिन ने, तखने निकललै अङ्गना से। ओकरा गर्मी लागै छलै, कहलकै हम जाइ छी गाछी दिशा। आ भरि गाछी हल्ला केना फुरै छै, छौड़ा कतहुसँ आवाज नहि दै। कतऽ चलि गेलै, नहि चलि गेलै से नहि जानि। हमरा तऽ चिन्ता लागे हौ बाप। गर्मी लागै है तऽ कते कथी धिया पुता वाला बात छै। हम अहाँ तऽ गार्जियनके लेवलके लोक छियै, तऽ मजबूरीके कारण घरमे रहै छियै, तऽ की करबै? हिनकर हमर चमड़ा तऽ रौदा आ गर्मी सहना है। आजकल का धुया पुता सब गर्मी सह सकता है? ई तऽ सहिए बात कहै छह कनिया। देखै छह, खेतमे हमसब माथा पहाड़ झक झकै छी। पानि नहि हेतै तऽ 5 कौर दाना पेटमे केना जेतै? ताहिके लागी तऽ हमरा रातिओ कऽ नहि सुताइ छौ कनिया। एहने जे हाल रहतै बाबू, तऽ आदमी सब केना करतै? केना दू कर दाना खेतै आ कतऽसँ पानि पीतै? हम कथी कहै छी बाबू, दूगो बैंक पकड़ि कऽ लाबै छियै, बुझलियै? आ पूरा गाँवके आदमी सब मिल कऽ आ बैंकके बियाह कराबै छियै। कहूँ भगवान कृपासँ पानि पड़ि जाय। हे चुप कनिया, ई सब लोक सबके कहावत छै जे बैंक के विवाह कयलासँ पानि हेतै। ओ इन्द्र भगवानके तऽ लोक गरामे बियाहके माला पेन्हबै छलै, तब इन्द्र भगवान पानि बरसाबै छथिन। ई बैसुथ, हम जाइ छियै खोजऽ ला। टोलामे तऽ बहुत बड़का अनर्थ भऽ गेलै। कथी भेलै कनिया? ओ रेड बुल के पोता मरि गेलै। नहि कहिया? आइए मरलै, गर्मी के कारण से बेहोश भऽ कऽ। हो बाबू, हो बाबू, हम तऽ सुति कऽ उठै छी, खेतमे अबै छियै, गाँवके समाचारो नहि बुझ सकै छी। जाकऽ देखतू ने, टोलामे तऽ हाहाकार मचल है। ओकर पोता जे मरि गेलै तऽ भाय टोलामे एक चुरको पानिके आस नहि। हम जाइ छी छौड़ाके खोजऽ ला। गर्मीसँ लूक लागि गेलै। अर्जुन! गर्मीसँ लूक लागि गेलै। बाबू हो बाबू, ई तऽ पहिली बेर सुनै छी। एना पहिले कहाँ होइ छलै जे एना गर्मीके कारण लूक लगतै? जाइ दियै तऽ घरे देखी गाँवके समाचार।